अपने सबके मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। मकर संक्रान्तिके डूब कखन लगायब से बतबै छी। देखियौ, डूब लगाबऽके बड्ड नियम छै। तिल लऽ कऽ अहाँ पानिमे घुसू आ डूब लगाउ। आ एहिबेर तऽ कुम्भ लागल अइ, तऽ लोक कतेक लोक तऽ पहिला नहान तेरही तारीखके छै, पूर्णिमा छै 13 तारीखके, संक्रान्ति भऽ गेल 14 तारीखके, एके दिनके हेरी फेरीमे भेल। तऽ डूब लगाबऽके अपने सबके बतबै छी 4 बजे भोरसँ। ओना भगवान जे छथिन से 4 बजे भोरसँ गङ्गाजी जागि जाइ छथिन, कोनो वरुण देवता जागि जाइ छथिन। 4 बजे भोरमे जाउ। आ लोक कहै छै कि जे पोखरि तालाबमे नहाइ छै, तऽ ठीके कहै छै, ओकर बहुत महत्व छै। अहाँ तिल लऽ कऽ जाउ, तिल धरू ओहि पोखरिमे आ डूब लगा कऽ निकलि जाउ। 4 बजे भोरमे जे नहाइए मकर संक्रान्तिके, ओकरा 8टा गाय दान कयलाके फल भेटै छै। 8टा जे कहै छै गायके दान केलहुँ हँ, से फल भेटै छै जे डूब लगबियै 4 बजे भोरमे। 4 बजे भोर भेल तऽ ओ अहाँके मकर संक्रान्ति भेल आ डूब लगेलाके फल भेटल। फेर अहाँ 5 बजे नहायब तऽ अहाँके 7टाके, जहिना अहाँ नहायल जेबै सवेरे सूर्य उदयसँ पहिले जे नहायब तिनका बड्ड फल भेटै छै। आ सूर्य उदयके बाद नहायब तऽ ओ तऽ जेना सभ नहाइ छै तेना नहेलहुँ, से बात छै। हिनका नहायके जे समय छै से अहाँके निर्धारित छै, 4 बजेसँ लऽ कऽ 5 बजे तक नहाउ। सूर्य 6 बजे जागि जाइ छै। सूर्य उदयसँ पहिले मकर संक्रान्तिमे डूब लगा लिअ, चाहे कलपर नहाउ, चाहे धारामे नहाउ, चाहे पोखरिमे नहाउ, चाहे तालाबमे नहाउ, चाहे नदीमे नहाउ। से अपने सबके बता देलहुँ हँ। एहिमे नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।